मधुबनी के सबसँ बढ़िया होटल मटन के मामला में माउस जे खुआबै छथि जबरदस्त होटल राही। तो नोटिफिकेशन में छै मटन का पीस खाने से पहले चेक कर ले। नेबो गाड़ि दै छियै, कागजी नेबो छै लेकिन अपन बाड़ी के नहि छै। एक मधुबनी के हालत, एक रति पानि भेलैए देखियौ डूबि गेलै। मधुबनी के दयनीय स्थिति देखियौ, पोखरि में जाम लागल है कि रोड पर। देखियौ ई प्रचार लए लागल रहै, सबटा ठंडा के रंग उड़ि गेल छै। पान देखियौ कते टाका छै, मखान के पत्ता में भेटलै मोड़ि कऽ। आइ हमसब पानि में भीज कऽ खायब मौस मधुबनी के प्रसिद्ध राही होटल में। देखै छियै पानि भऽ रहल छै, मेघ लागल छै, आ तैयो हमसब खेबै आइ मौस। मधुबनी में भऽ गेलै लेट, घर जायके नहि छै टाइम, तऽ एते हेतै आब डाइट। मधुबनी के सबसँ बढ़िया होटल मटन के मामला में मौस जे खुआबै छथि जबरदस्त होटल राही। पानि में भीज कऽ एलहुँ हेँ खाय लए। देखै छियै ई अहाँके आम्रपालीके बगल दने जे गली निकलै छै ओहि गलीमे अहाँके भेट जायत। आ मस्जिद चौकसँ सेहो आबि सकै छी। ई अहाँके होटल राही। चलू अन्दर लऽ चलै छी, केबिन बढ़िआँ बनेला है, आब व्यवस्था टाइट छै। देखियौ नोटिफिकेशनमे छै मटन का पीस खाने से पहिले चेक कर ले, नहि जे बादमे कहबै तऽ जुतियालो जायत। ई अहाँके पूरा मेन्यू छै, मीट चावल, मुर्गा चावल, मछली चावल, अंडा चावल, सबटा टोटल मेन्यू होइए। देखियौ हम धीरे धीरे देखा दै छी, अहाँ सब फेरसँ एक बेर देखियौ टोटल। भैया तो मटन का पीस खाने से पहिले चेक कर। देखै छियै माउस लए कते प्रेम छै, स्नान भऽ कऽ लेलियै पानिमे तैयो आबि गेलियै। हैया इहो स्नान केने पूरा भीज गेल, पूरा नहा कऽ एलहुँ हेँ। देखै छियै आब केहन माउस खुआबै छै। बहुत दिन पर एलहुँ एहि होटलमे, आओर मधुबनीमे जे रहैत हैब से राही होटल आयले हैब, आ नहि एलहुँ हेँ तऽ आबि कऽ खाउ, गजब मटन खुआबै छथिन, मोन खुश भऽ जायत एकदम। जय जय निश्चित आउ। स्टीलवला गिलास भेटल है घर पर वाला नहि, आ ई वाला जे जग होइ छै ओ गजबे होइ छै, लागै छै पाइप के कटने रहै। पाइप नहि छै, तऽ? बांस वाला जे काड़ी गैस सबके पिया जाइ छै, हँ, काड़ी बांस के से काड़ी जे रहै छै, ठीक हैया। रुकू रुकू रुकू। डिजाइन देखियौ, काड़ी नहि रहैया, खाली अंतर एतबा छै, स्टील छै हैंडल छै। हँ, ओ माल जाल के जे पियाबै छै दबाइ तबाइ ओहिमे गिरा रहै छै। हँ, एहिमे पकड़ै वाला हैंडल छै। ई अहाँके बाँस के काड़ी अगर देखने हेबै आ नहि देखने छियै तऽ ओहो गाममे माल जाल के मतलब महींस गायके जे दबाइ पियाल जाइ छलै बरद तरद के, तऽ एहिमे घोरि कऽ बाँस एके बेर मुँहमे लगा देल जाइ छै। तऽ ई भेल काड़ी कट जग। एहिमे कनि डिजाइन बढ़िआँ छै। आ गिलास तऽ हमरा बुझाइए जे ओहो एकादशी जगमे एहन गिलास हमरा भेटल एक बेर। हँ, हमरा भेटल है जे लोटा नहि देत से गिलास देत। काँचि लियौ यौ, पीस चेक करै लए कहै छै। एहिमे दूटा छै यौ कि एकेटा? दूटा के बुट्टी दै छै। हैया देखियौ प्याज नेबो आ भात देलकै पसारि कऽ, मौस ग्रेवी बुझाइए सुन्दर। ठीक छै, गरम छौ। देखियौ होटलमे ने बुड़बक जेना नहि खा सकै छी, ओरिया कऽ खाय पड़ै छै। तऽ चम्मचसँ अहाँके झोर निकालू। ई सब हमरा लोकसब सिखेने हइ कतहु कतहु पढ़ल लिखल लोकसब। नहि तऽ बुझै नहि छलियै भात। हँ, लेकिन देखियौ ई हमरा एखनो ओरिया नहि रहल अइ, सच पूछै छी। रुकू, एकरा अहाँ सबके हम अपन देखबै छी अपन देहाती तरीका। देखियौ ई भेलै अपन देहाती तरीका। चलू आब अहाँ सबके एकटा बुट्टी तऽ निकालि लेल जाय। देखियौ हैया एकटा पीस, दूएटा पीस रहै छै, 250 रुपैआ, 220 रुपैआमे, लेकिन ठीक रहै छै। आब खा पी कऽ सेहो देखबै छी की स्थिति छै। देखबै छी आब टेस्ट कऽ कऽ। जग पर अटकेलहुँ हेँ, बाँसवला कारीवला जग पर, कि वीडियो नीकसँ बनि सकै। आब अहाँ सबके माउसके टेस्ट बतबै छी। जान छै नहि, नेबो गाड़ि दै छियै, कागजी नेबो छै लेकिन अपन बाड़ीके नहि छै, गिलेशनके छै, मधुबनी गिलेशन नहि, मधुबनी गिलेशनके छै। प्याज 2 टुकड़ी देलक, की हेतै। माउसमे स्वाद पकड़ि रहल छै। एहिठाम दही नहि देत, लेकिन खा पी कऽ खाली माउस भातके पाइ लै छै, दही नहि छै। हम एकटा बात करै छी जे बरसातमे जे भीज कऽ एबै आ तहन जे माउस खेबै, स्वाद बेसी लागत। क्या आशीष लगै छै ने बेसी? आँय, आ मधुबनीके स्थिति दयनीय छै, पूरा डूबल छै। ओहो देखा दिअ वीडियोमे, ओहो हम जोड़ि देब एकर बाद। मधुबनी पूरा डूबि गेलै आधा घंटाके पानिमे। एक मधुबनीके हालत, एक रति पानि भेलैए, देखियौ डूबि गेलै। हैया देखियौ नाला आ रोड एक भेल छै मधुबनी। एहिमे 50 लाख रुपए लोग जमीन कट्ठा ले, एहिमे तऽ करोड़ो नहि होइ। बाटा चौक के स्थिति हम देखा रहल छी। कनि सन पानि भेलैए, आगाँ जाम रहैए, फेर पानि पानि दुआरे जाम लागि गेलैए। देखियौ ई मधुबनीके स्थिति देखै छियै, देख लियौ। रोड पर ओते पानि छै जते गाम घरके डबरामे रहै छै। आ पानि मुश्किलसँ आधा घंटा भेलैए, ओहो मूसलाधार नहि भेलैए। देखियौ हैया जाम लागि गेल छै वएह पानि तानि दुआरे। आओर छै यौ पानिके स्थिति गम्भीर छै, अच्छा गम्भीर छै। आगू बढ़ू, आगू बढ़ू। आगू बढ़ू, इंस्टाग्राम पर ध्यान नहि दियौ, नहि तऽ अपने 100 ग्रामके भऽ जायत। यौ 50 लाख रुपए कट्ठा, 50 लाख रुपए कट्ठाके हाल देख रहल छियै। आधा घंटाके पर गाम घरमे जेना होइ छै मूसलाधार तेना जे भऽ जाय, पूरा डूबि जेतै। काल्हि जेना गाँवमे भेल रहै, पूरा ई डूबि गेल रहै पूरा। मधुबनीके दयनीय स्थिति देखियौ, पोखरिमे जाम लागल है कि रोड पर। बाटा चौक के स्थिति छै जे छै, नाला छै, ई नाला छै या रोड छै, कोइ खसि कऽ पार भऽ सकै छै। देखियौ, वाह, गली गली के सेम हाल, मधुबनी बेहाल। तैयो लोहा पट्टी बचल है कनि मनि, एहिमे बेसी दुख दर्द नहि छै। नहि, लोहा पट्टी के तऽ जे बचल है नहि, लोहा पट्टी केना रहि जेतै? कनिक पानि भेलैए, समुद्र केना नहि हेतै? देखियौ भैया, देखियौ की कहै छी अहाँ सबके, मधुबनी छै ई। हँ, गाँव घरके कहत खराब, शहर भेल आबाद। देख लियौ, ई आबादीके प्रकाश छै। भोजन केलाके बाद पानिएमे विदा भऽ गेलियै यऽ। भोजन केलियै तऽ पान तऽ खेबे करबै, तऽ पान एतऽ बंद छै। आब आगाँ देखै छियै बढ़िआँ दुकान। मांस खेलाके बाद पान खायके इच्छा, लेकिन छैहे नहि कोइ काउंटर पर, दुकान खाली। अच्छा, आइ दिन खराब है बुझाइए, पानि होइ छै, पानो नहि कोइ खुआत की। आँय, एकरा उघारि कऽ देखियै पान छै कि नहि। पान छै, बहुते छै, नहि छै, झाड़ि दियौ। हँ, पान छै, बहुते पान छै। यौ, मीठा पत्ता में कि सादा पत्ता में? मीठा पत्ता में। मीठा पान मीठा पत्ता में। केहन मुँह खराब छौ तोहर रे? देखियौ, ई प्रचार लए लागल रहै, सबटा ठंडा के रंग उड़ि गेल छै राखल राखल। ए आइए हॉर्न बजा लिअ अहाँ, सबटा पूँजी बुड़ि गेलै। देखियौ, स्प्राइट सबके रंग फिक्का पड़ि गेल छै सबटाके। हैया पेट्रोल सेहो टाँगल छै। ई नहि कोइ गोटा जोशमे पी लेब, नहि तऽ होश खो देबै। छै जीवत चौक पर छी एखन हमसब। देखियौ ठंडा सबके, वाह, रंग आर पार उड़ि गेल छै एकर सबके। मखानके पत्तामे पान भेटलै, लऽ ने रे पान। देखियौ कते टाका छै, मखानके पत्तामे भेटलै मोड़ि कऽ। पानेके पत्ता छै, मीठा पत्ता। प्रेमसँ आब पान दऽ दै छियै, माउस दए देने छियै। अहाँ सब वीडियोके शेयर कऽ देबै, तहन ने फेर हमरा मोन लागल रहत आओर वीडियो बनायब बढ़िआँ बढ़िआँ। ई पान अटतै कि नहि?